बाप रे बाप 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 रे झाड़ा लग गेल बाप रे तेज से बाप रे कहाँ बैसू कहाँ बैसू केम्हर जाओ केम्हर जाओ रतका तऽ हमरा खेलने या बाप रे बड़ा मजा आबि रहल छै अते ठीक रहतै एकदम मूड बनि जेतै एकदम दम मजा औतै अरे तोरी बहिन ई तऽ हमरे पोता है रौ बह बुझक तऽ हैं घर से निकलल पढ़ाई के बहाने कल हम स्कूल जाइ छियै दादा आ एतऽ आबि के देखक खैते एकरा अरे सरबा तू घर से निकलै छै पढ़ै के बहाने कहै छी दादा हम स्कूल जाइ छी माय गे हम स्कूल जाइ छियो पढ़ै ले आ गाछी वृक्ष में जाइ के तू दादा हम सिगरेट नहीं हम नहीं हम नहीं दादा सिगरेट पिए छै रे? हम नहीं दादा तोरा के ई लत लगेल कोई सिगरेट पिए के के लत लगेल ना नहीं मोन लागै छै पढ़ै में त्याग दी लै छियै सिगरेट पीला से मूड बने रहो पढ़ाई में मन लागे है मैं एते उम्र हमर बीत गेल अखन तक हम एगो सुपारी तक नहीं खेलहुँ आ तू सिगरेट गांजा पीबे दादा सबके समय में नहीं चला के समय भऽ गेलै बजबे बजबे तो सरवा तू बाप दादा के सबटा जड़ जमीन सब बेच के खा जेबे तू जड़ जमीन बेच के खा जेबे अरे इएह काम कर छै इएह काम कर छै रे नहीं पीबे आब दादा नहीं पीबे ई सबटा चस्काल तोरा माय के हो तोर माय चस्काबै हो तोरा आ चल तोरा अखन ते हम बतबै छियौ चल घर दादा पर गार्डेंस नहि करे हो तोर माय गार्डेंस जे करतौ तऽ तू एना नहि नहबे रहि जा दुखाइ छै अखन दादा ते आइ रही तोरा बता दै छियौ भले हम झाड़ा नहि फिरब लेकिन आइ तोरा हम ठीक कऽ के रहबो ठीक कऽ के रहबो इएह काम कर छै इएह काम कर छै तो धिया पुता वाला कोन कर छै दोसर धिया दादा तू मार दवा मारे दुआरे मार सरवा चटहा कऽ देबौ जखन चटहा चल ना एखन कहाँ मारबौ घर पर चल पहिले आइए तऽ तोरा माय के हम बतबै छियौ गेदाय गेदाय हमर बेटा स्कूल गेलै हा आ स्कूल से अयतै तऽ दालि भात पापड़ तिलौरी सबटा हम अपन बेटा के खिया देबै सबटा खिया खिया के पट्ठा बेटा के पट्ठा कोन हिनका सनकी चढ़ल गेलै कोन मिर्गी उठि गेलै जे हमरा बेटा के मारै छै तीन चारि हाय, के मार हमरा संग की चल जाए आँय? हमरा संग की उठ गया बदलांग मारला में आँय, हिनका एको रत्ती शर्म लिहाज नहि होइ छनि ई सरवा के हमर बेटा के मारतै पहलवान बनेने जाइ छै आ कहै है कन सिगरेट गाजा पिए दे बाबूजी हम तऽ भोरे एकरा रोज स्कूल भेजै छियै हमर बेटा सिगरेट बीड़ी नहि पियैया के नहि है मर जेतै हमर बेटा मर जेतै केना करै छथिन केना करै छथिन मर जा ई सब एक नंबर के खबिया ई मरे वाला या एकरा ऊपर से तऽ दू बेर रोल चढ़ गेलै तखन तऽ मरबे नहि केलै आ दू फट तखन नहि मरलै एहि दुआरे कि मट्टी तर में हमर बेटा चपा गेल छलै तब नहि रोलल चढ़लै तब केना मरते रहे हे कहथिन तऽ बाप रे बाप चस्काबैत रहू सबटा यहाँ के चस्का लिया सबटा यहाँ के चस्का हाँ हमरे चस्का ले हिनका के बिगाड़ देलकन हमरा हाँ? हम आइ तक की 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 बिगाड़ दी बिना मतलब के हमरा बेटा के मारै छथिन चार चोटी के मार मारबे नहीं सिगरेट गांजा पिए वाला है दर दुनिया में एगो बेटा है भगवान देलक हमरा आ तब हमरा बेटा के चार चोटी के मार मारै छथिन चार चोटी के मार हट, ये अपना त निके नहीं हकन लोल छोड़ के आ लोल से बाहर बैठ अथी केने चल लिपस्टिक हैं? कथी लोल से बाहर जते लिपस्टिक बना लै छियै? तरकारी तीमन में ने खर्चा होय ओते लिपस्टिक में खर्चा अहाँ के तऽ भऽ जाइ छै बैठ यहाँ बैठ जनै छै यहाँ आप ढंगी तने जब बेटा के आप ढंगी बने रहे रहियो अब ढंग बने रहे कथी रहियो कथी नहि करै छै घर में काम धंधा से कथी तऽ आबै छथिन आ खाली मारे लगै छथिन मारते नहीं एक पसोट दिए कि सरवा रे बेटा पानि कहलियै कि दालि भात तरुआ भगरुआ सबटा बना देलियै आ नीक जकाँ खा ले तब ने खैबा पीबा तऽ देह उबगर रहतौ तब ने हाँ। सकबा उपकर बनैया आ कहियो जो बौआ गांजा सिगरेट पी है खूबे मैं आती हूँ मंगा चस्काइयो खूबे हमरा की है जाय दो। काजू एक जोड़ा हाँ आ किशमिश एक जोड़ा आ बौआ रे छोड़ा सब एक आइए जोड़ा। हम एक झोरा काजू ला देबो किशमिश ला देबो सबटा खाइए नीक जकाँ हाँ। आइ काल्हि के धिया पुता सब बहस जाइ है तऽ कहै कि गार्जियन सब हमर धिया पुता बहस गेल हमर धिया पुता कहल में नहीं है अपना तऽ समझदारिये नहीं है हैं? सोलहन्नी हाथ रहे गार्जियने के बहसाबै में धिया पुता के सोलहन्नी हाथ। आइ जे हमर पोता सिगरेट पियै छलै या कुछो करै छलै, ओकर माय जे दबाड़तै तऽ आइ नहि ने करतै। आ से गेलियै हम कहै लए, से देखलहुँ हन सिगरेट पियैत, आ से देखियौ आओर चाबासिए देलकै, कहलकै हमर बेटा नहि ओहन है, नहि ओहन है, हमर बेटा कोनो सिगरेट पियैए। आ से देखियौ इसकुल घरसँ निकलैए इसकुल, कहै हम जाइ छियै पढ़ै लए, आ पढ़त की जाइए गाछी वृक्षीमे छाड़ा आरके साथे गाँजा पिए, सिगरेट पिए, और पी पी के आबैया घरमे पड़ि रहैया। आ माय बाप कहलक हमर बेटा बड्ड पहिरके आयल, बड्ड पहिरके आयल, काजू किशमिश दहक बौआके खाइ लए, खाइत रह। एक ने एक दिन तऽ अपने अथी हेतऽ, जाहि दिन बड़का अथी नशेर निकलतऽ ने आ थोड़ता गार्जनके, तकर बाद पता चलतऽ हमरा किया। अरे हम भेलहुँ अप्पा कलाम, कखन टपकि जायब कोइ ठेकाना नहि यऽ। मोन करैया खैनी खाइ छी, ककरासँ लूँ से लैके, तते मोन करैया चपर चपर से लैके, आ सबसँ मंगनाइयो हमरा नहि अथी लागैया। बाप रे बाप, जी से फैल गेल हले, कखन मिले अपना खैनी। जाइ छी एहिसँ नीक के दादीसँ मागि लू ओकरा, ओहो दादा देत कि की करत से लैके। हमरा तऽ डरो होइया, मारबो नहि करे। अरे तुरी के बाबा तक तो नींद भेल जे सुतल छी, जाइ छी लऽ लै छी। के जा ए बाबा, अरे सरवा आइ रो, ई तू खैनी खैनी पुड़िया हमरा सिरमा तर से निकालै छलै। खैनी पुड़िया मंगरुआ चचा के लेते। के मंगरुआ चचा म मंगरुआ कहलको तोरा खैनी? हाँ। एना नहि बाजि भेलौ, चोरा के किया लऽ जाइ छै? बाबा सुतल छलै ते। सुतल छलियै तें के बुझै छी, बुढ़बा फोप काटे तऽ चोरा के खैनी लऽ कऽ भागि जेबही। बुझक तऽ तू कहिते हमरा उठा के से बाबा खैनी दहक। डर होइ छलै बाबा मांगे में, तें उठा लेने अरे। छलियै। तोरा से मंगल को मंगलवा? हाँ। की कहलको? कहलकै कनि खैनी ने बाबा से मांगि के। ओ, जो जो जाइ छी। अरे तुरी में मंगलवा एकरा से खैनी मंगलकै आँय? ना दालि में तऽ कुछ काला छै, ताहि दुआरे तऽ ई छौड़ा आयल छला डायरेक्टे हमरा तकिए तरमे हाथ मारलक। चेक कयल जाय आखिर मंगरुआ मंगलकै कि ई छौड़ा अपना खाइ लए ललकै। रुक रुक देखै दे। मंगरुआ छै रे। हाँ चाचा, प्रणाम प्रणाम। अरे की करै छै? अरे ढेला फोड़ रहल छै, गहूम के तैयारी करबै। दूध चोरी के नहि तऽ ट्रैक्टरे वाला के कहती ने चौकी दऽ दैतौ। ओ कक्का, चौकी दऽ दिए, पैसा कौड़ी रहतै तब ने चौकी दिलवा। कहलियौ सुन ना, एगो बात तोरा से छलै पूछे की के। कह ना। रुकना रुकना, कहलियौ की से हमरा पोता के तू कहने छलियै हमरा लग से खैनी आनै लए। पोता के? हाँ। बुढ़बक छियै हम जे तोर पोता के कहिए, बच्चा के कहूँ खैनी यार दिया कहिए? हम नहीं कहलियन खैनी यार के बारे में। तू नहीं कहलही? ना। तोरी बहिन, ई हमर पोता सरवा चकमा दऽ कऽ हमरा से खैनी लऽ कऽ भागि गेल। हैं, कहलकै मंगरुआ मंगलकै खैनी, आ ई बेचारा तऽ मांगनिए नहि छलै खैनी, आ तब हमरा से ठकि के केना लऽ के चलि गेल। एकरा हम नहि छोड़बै, नहि छोड़बै एकरा, तऽ आइ धुमका के मारि लगले है, लगले है। हमरा तऽ बुझि पूरा है इएह खाइत हैत खैनी। बेटा रे, नीक जकाँ खा ला, आ खा के आ 2 गिलास हॉर्लिक्स पी लिहा, ठीक है? हाँ मैम। हॉर्लिक्स पी ले रहबा हाँ। तब ना ताकत रहतो देह में। आय सही आ तब ना कहती है। ककरो से लड़ के आइबा, मार खा के नहीं आइया कखन तो। नहीं बुझला? मैं तू सब खेबै तऽ खूब ताकत मिलती। हाँ, एकेटा हमरा दर दुनिया में बेटा है, आ तभियो हमर बाल बच्चा के देख के सब जरत रहै है, धोचबा धोचनिया सब। आय केकर बेटा एना करे, एकर बेटा ओना करे है। खा खा नीक जकाँ खा, भर पेट खा बाबू, भर पेट खा, खा ले, खा ले। कहाँ कहाँ गेलू सरवा? हैया, अरे सरवा। पढ़े बेटा के जे चस्के ने छियै, चस्केला से ने दिन गुजर कटत है। बुझलियै कि नहि बुझलियै? चस्के ने है। बता दै छियन, हमरा बेटा के जे एक थप्पड़ मारथिन तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतन। हम भूल जेबन कि हमर बाबूजी छथिन। है कथी अहाँ हमरा किछु कहब? हैं? मारबै ने, शासन नहि करबै? आइ देख, देखने चलो ओकरा एक बेर सिगरेट पिए आ हमरा से एखन चलि गेल चल खैनी मांगे ला। हैं? ई खैनी खेनार बच्चा है। ई गंगो जी में पैस के कथी लेके गेल बेटा खैनी है जरदा खाए, हम को गुंतो नहीं विश्वास करब, बुझलखिन ना? ओ तऽ यहाँ मन बढ़ा रहल छै बेटा के नहि? हमर बेटा कुछो करे, ठीक। हिनका कोई मतलब नहीं छै। हमर बेटा के कहियो गंजियो दै छथिन, एगो कछियो कीन के दै छथिन? आँय कि कहियो हमरा बेटा के कुछो एगो रुपैयो दै छथिन जे हमरा बेटा के ई मारथिन? आँय, आ ये केहन बात बाजै छी? ई हमर पोता नहि, हम एकरा शासन नहि कऽ सकै छियै? नहीं, हमर बेटा कुछो करो, हिनका कोनो माने मतलब नहीं छै। ओ तऽ मतलब गांजा, सिगरेट, बीड़ी, खैनी जे खाय के मन हेतै से खेतै। हाँ, नहि? जे करे के मन हेतै करते हमर बेटा, बुझलखिन? वाह, बड़ सुंदर काम केलहुँ अहाँ, बड़ नीक काम कर रहल छी। हैं? ई बढ़ावा देला से एकर दिन गुजर नहि करतै आ यहाँ जे नीक संस्कार अहाँ सिखैतियै तऽ नीक बच्चा बनल रहितै। यहाँ नहि हमर बेटा अपना जगह पर ठीक है, बुझलखिन ना? दर दुनिया में हमरा एकटा बेटा है। हाँ। हम सोचे छी कहाँ उसारू कहाँ रखू। बाप रे बाप। बुझलखिन ना? हाँ हाँ, कहाँ उसारू कहाँ राखू? हैं? आ एक राति कह कहि नहि होइ हँ पढ़ै लए, हैं? पढ़ै लिखै लए नहि कहै हँ। जते बात छै तू बढ़ावा देलहक हन, ओते बात तऽ तू कहि सकै छह से बौआ रे, ई हमर काम बेटा किया करै पढ़े छै? लिखे सबटा करे है, हिनका बजे के कोनो काज नहीं छै। कलेक्टर बनि जात पढ़ि लिख के। बुझलखिन ना? कलेक्टर बनि जा। बनबे करबै कलेक्टर। सरबा तू बात बजबे। फेर हमर बेटा बजला के तू। छुअइया कतौ तोरा से तऽ my चस्का देलकौ। My जे चस्के ने, ओना my नहि काज देतौ। सनकी चढ़ल रहै, सनकते आइतो हर सकते। हमरा बेटा के देख नहीं चाहतो ई बुढ़ौरा लकवा धरौना नहीं तन। अच्छा, खाओ, खाओ। मतलब ओहि के कारण हमरा अहाँ गाय गारि दै छी? खाना नहि ना खा ला। आइ हम नीक बात कहलियै ताहि कारण हम बड खराब, बड खराब। हम बेटा के सिखाबै छियै, बोरे खाना खा के आ बैठ के पढ़ लिया की। हँ माय, पढ़बै। हाँ। बाप के एते अगुआ हमर पढ़ता। बाल बच्चा के देख के धाल और हिनका जिंदगी भर पढ़ता। हमरा कथी के धा लग आँय? हमरा कथी के धा लग बात करै छी अहाँ? कथी के धाल? हां, ई हर सकते हमरा बेटा के मारथिन। कथी ला मारथिन हमरा बेटा मारबै के? नहि। हाँ? मारबै नहि, खराब काम करतै तऽ मारबै नहि। कहियो एगो रुपैया तोरा के नीक चकलेट करतै। हमर बेटा जाने छल हिनकर। जहिया से पैदा ले एक राति गो छलन से एगो कचिया त ला के देबे ने करथिन हमर बेटा के, आ हमरा लग बात बनाबै छथिन। आ एते जे राध पाठ है कक्का है, इएह बुढ़बा के अर्जल या। खा आरो। इएह बुढ़बा के अर्जल या। आरो पेट भरि गेलै। पेट भरि गेलो आ 2 गिलास हॉर्लिक्स हम घोरि के दऽ दै छियौ तोरा। ठीक छै। ठीक छै। खूब खिया खिया के बलंठ बनाओ आ कहियो गांजा दारू पियते, कहियो सिगरेट जब अपने पीते, होते खैनिये हमरा बाल खेते। बच्चा के देख के जरथिन त गांव टोला के सौतीन मित्र हमर बाल बच्चा के देख के जरबे करतै। है। धोछिया निर्झमिया सब। भागलू कि नहि भागलू? हमरा जाथिन, कथी या? घर से निकलथिन। भाई, बिगड़ता तोहर बेटा, नहि बिगड़ता तोहर बेटा, हमरा ओहिमे की जाय? आँय? हमरा की जाय? जाथिन, रहथिन ओहिमे। माने हे आबे वाला समय में जब मारता ना दुनू स्याह के, तब तोरा पता हम चलता। समझ लेबै हमर बेटा की करतै नहि। तब जाके पता चलता। बुझलखिन ना? बुझिए तो सब्सक्राइबर बाबू, आब अहें सब कहियो तो हैं लोग सब कहे कन कि हमर धिया पुता बिगड़ गेल, बिगड़ गेल। आ सबसे बड़का हाथ तो बिगाड़े वाला रहे कन धिया पुता के मैये बाप के हैं। अगर गलत करे है बच्चा तो ओकरा शासन करबै ने यौ? हैं कि ओकरा और चबसी देबै? चबसी देला से बिगड़बे ने और करतै? हैं, अगर नीक बात सिखेबै तऽ नीके बात ने सिखल रहतै, आ खराब बात सिखेबै तऽ खरापे बात सिखैत सिखल रहतै। हैं, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे अपन अपन बच्चाके नीक बात सिखैयौ, नीक राह पर लऽ जइयौ, ई नहि गलत राह पर लऽ जाउ, नहि तऽ आगे जाके अहें सबके पछतावा बड आयत।